मार्केट चलू हमरा साथ, हमरा साथ मार्केट चलू, काज कऽ लेबै कनि। आ दुर्बा मार्केट चलू हमरा साथ। भोर प्रणाम, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दन्दना रहल हैब। देखियौ 60 एम एल के पैक मे आबि गेल अछि। तऽ आजुक ब्लॉगमे अहाँ सबके स्वागत अछि। आओर आइ अगर देखल जाय तऽ ओवरऑल एक महीना हमर टोटल पुरि गेलै, मतलब एक महीनासँ हम कंटिन्यू काल्हि 32वां ब्लॉग डालने छलियै। एक महीना ओवरऑल अगर देखल जाय तऽ पुरि गेलै, ठीक छै। एक महीनासँ कंटिन्यू हम कऽ रहल छी ब्लॉग आओर एको दिन छोड़लहुँ नहि हँ। डेली बेसिस पे किछु ने किछु, किछु नीक किछु खराब डालिए रहल छी। तऽ कहऽके मतलब ई छलै कि ओहि हिसाबसँ सपोर्ट नहि मिलल अछि एखन तक मिथिलावासीके तरफसँ। तऽ भाइ चैनलपर अगर आयल छी, अगर वीडियो देख रहल छी तऽ मस्ट सब्सक्राइब करू, बेल आइकन दबा कऽ नोटिफिकेशन बटनपर ऑल कऽ दियौ कि एटलीस्ट हमर जे भी वीडियो जाय ओ अहाँके नोटिफिकेशन आबि जाय। आओर कनि सहयोग करबै, अहाँके सपोर्ट रहतै तऽ बेस्ट निकालि कऽ देब, ठीक छै। जे बेस्ट भऽ सकै छै, जतेक बेस्ट हेतै ओतेक बेस्ट निकालि कऽ देब, लेकिन वएह छै कि अहाँ सबके सपोर्ट चाही, फुल्ली सपोर्ट चाही। सब्सक्राइब करू, कमेन्ट करू, शेयर करू जतेक कऽ सकै छी। आओर कमेन्टमे ओ चीज करू कि जे की अहाँके खराबी लागि रहल अछि, कतऽ अहाँके दिक्कत आबि रहल अछि, कि नहि नहि ई पार्ट नहि ठीक छलै, एतऽ एडिटिंग नहि ठीक छलै, एतऽ पर म्यूजिक नहि ठीक छलै, तऽ ओ सब अहाँ बतेबै तऽ हम ओकरा सबके चेंज करबै। हँ, बाद बाकी एखन अहाँके टाइम भऽ रहल अछि, कते बाजि रहल छै? 6:30, मतलब एखन जस्ट बी सी कटल अछि। तऽ 5 बाजि कऽ 43 मिनटके आसपास जगलहुँ हँ। 6 बजेसँ बी सी स्टार्ट भेलै, एखन अहाँके 6:23 भऽ रहल छलै, तऽ एखन जस्ट बी सी कटलै हँ। तऽ आब निकलि रहल छी, कनि अम्ब्रेलामे फोटो घिचाके कमसँ कम डालि दियै, नहि तऽ की होइ छै ने, डिसिप्लिनरी इशू भऽ जाइ छै कि भैया आप सुबह जल्दी नहीं निकलते। ओना तऽ नम्बर तऽ काल्हि पता अछि, तऽ काल्हि नम्बरके बौछार कऽ देलियै। काल्हि तकरीबन 120 नम्बर लड़का सब केने छलै, लेकिन फिर भी सुबहमे जे सवेरे कनि नहि निकललियै, ओहि लेल एस एम के कॉल आबि गेलै कि भैया डिसिप्लिन रखा करो थोड़ा। ताहि लेल निकलि रहल छी मार्केट आ फेरो कनि कालमे आबि जायब घर, नाश्ता वास्ता कऽ कऽ फ्रेश भऽ कऽ दोबारा से ओकर बाद निकलब। तऽ देखियौ हमसब पहुँच चुकल छी एक्टिविटी लोकेशन पर। साथमे के के छथिन? सुमन भाई और बलबीर भाई। नाम पढ़ि लियौ, जे नामो लिखल छै। बलबीर भाई साथमे। एतऽ एक्टिविटी भऽ रहल छै, साथ कमलेश भाई आ ई मुकेश भाई एक्टिविटी कऽ रहल छथिन दुनू। एतऽ एस पी ओ छथिन, एस पी ओ एगो आर पी, एगो रूरल प्रमोटर, एगो अर्बन प्रमोटर। तऽ बस एते कनी काल 10-15 मिनट रुकब, ओकर बाद फेरो निकलब अपन मार्केट, तऽ मधुबनी मार्केट में। ओ बलबीर भाई, बॉस को जाएगा वीडियो ये बारे। एलेक्सा स्टॉप। तऽ मार्केट के एक्टिविटी कऽ कऽ वापस एलहुँ हँ घर। सुमन भाई आयल छलखिन साथमे, हुनका नाश्ता वास्ता करवा देलियनि, चाय ताय पिया देलियनि। ओकर बाद ओहो निकललखिन, ओकर बाद फेर हमहूँ फ्रेश भेलहुँ हँ। फटाफट फ्रेश व्रेश भऽ कऽ तब हमहूँ रेडी भऽ कऽ निकलि रहल छी मार्केट, कियाकि लड़का सब बहुत देरसँ इंतजार कऽ रहल छै। लेकिन समहाउ आइ कनि ज्यादा लेट भऽ गेल। ज्यादा लेट ओते तऽ नहि भेल अछि, 8 8:30 भऽ रहल छै, लेकिन फिर भी लेट छै। इम्हर देखियौ हमर दुर्बा बेटी के की कऽ रहल छथिन। दुर्बा बेटी, चलबै मार्केट? चलबै मार्केट? हँ कि नहि? चलू मार्केट चलू हमरा साथ, हमरा साथ मार्केट चलू, काज कऽ लेबै कनि। आ दुर्बा मार्केट चलू हमरा साथ, किछु किछु काज कऽ लेब अहूँ। दुर्बा, दुर्बा, बाय बाय दुर्बा। तऽ दुर्बा बेटीके बाय बाय करैत निकलि रहल छी मार्केट। चलू फेर मिलै छी मार्केटमे। तऽ मार्केट पहुँचलहुँ हँ। मार्केट पहुँचलाके बाद सबसँ पहिले अहाँके लक्ष्मण जीके पास गेल छलहुँ, जतऽ ओ एक्टिविटी कऽ रहल छलखिन। हुनका पास सिम नहि छलै, तऽ पहिले हुनका सिम देलहुँ हँ। सिम देलाके बाद आबि गेल छी एखन आमो जीके काउंटर पर। आमो जी तऽ छथिन नहि, ओ गेल छलखिन अहाँके दिल्ली गेल छथिन अपन बचवाके छोड़ऽके लेल, लेकिन फिर भी मार्केट विजिट करऽके रहै छै तऽ इम्हर आबि गेलहुँ। हुनके काउंटर पर बैसल छी, हुनके काउंटर पर कनी काल बैसलहुँ हँ, आबऽ लागल झप झपकी आबऽ लागल तऽ एक नींदो मारि लेलहुँ हँ। ठीक छै, तो आधा एक घंटा भऽ गेलै तऽ आयल। तऽ दुपहरियाके टाइम छै, धूप बहुत ज्यादा छै, तऽ सोचलहुँ कनी कालेके बादे निकलब मार्केट, लेकिन 10-15 मिनट झपकी मारि लिअ तऽ एगो पावर नैप मारि लेलहुँ हँ। ठीक छै, एगो पावर नैप लऽ कऽ उठि गेल छी, आँखि सब एकदम चढ़ले आयल। आब देखै छी, आब कनी धूप ढलतै ओकर बाद फेर मार्केट निकलब। मार्केटके मे किछु किछु रिटेल विजिट करऽके छै, रिटेल विजिट करबै। हँ, ओकर बाद फेर देखल जेतै साँझमे कतऽ जाउ। कामो जी के ओतऽसँ निकलि गेलहुँ हँ, मतलब अखन निकलल नहि छी अरेरे मार्केटमे, आओर कनि प्यास लागल छलै तऽ ब्लू वाला स्टिंग आइ ट्राई कऽ रहल छी कि केहन छै। टेस्ट तऽ सेमे छै, लाल वाला स्टिंग हो चाहे ब्लू वाला स्टिंग। आइ फर्स्ट टाइम टेस्ट टेस्ट केलहुँ हँ। एहिपर लिखल छै लिमिटेड टाइम फ्लेवर, लेकिन ई तऽ मिल रहल अछि बहुत दिनसँ, कंटिन्यू मिल रहल छै। टेस्ट केलहुँ हँ, देखै छियै, लेकिन सेमे हमरा बुझायल, कोइ फर्क नहि बुझायल, सेम छै। ठीक ठाक छै, कोइ बहुत बुरा नहि, ठीक ठाक, सो सो। ओकर बाद एतऽसँ निकलब कनि नीरज जीके ओतऽ रहिका मार्केट किछु काज करब। रहिका मार्केटमे काज करैत हैत तऽ लोहो मार्केट जायब, लड़काके अटेंडेंस केना की लागै छै ओकरा सिखा देबै। ओकर ओतऽसँ निकलब घरके लेल। आइ घर जाइमे लागैए लेट हैत, तकरीबन 9 साढ़े 9 बाजिए जेतै। स्टिंग पी कऽ निकललहुँ, ओकर बाद आबि गेल छी अरियरमे कैंटीन। अरियर कैंटीन लॉरियलके शैम्पू लेबऽके छलै कनियाके लेल, लेकिन एते डिओ तिओ देख के मन हमर बहकि रहल अछि, मन करै छै कोनो डिओ उठा लिअ। तऽ अरेर मार्केटमे सैनिक कैंटीनसँ निकलि कऽ ओतऽ एगो लॉरियल शैम्पू लेलहुँ हँ। तऽ शैम्पू लऽ कऽ ओकर बाद आबि गेल छी नीरज जीके ओतऽ। देखियौ नीरज जी पीछे बैसल छथिन हुनकर 99 मॉल पर। आइ 99 मॉलमे लगभग सब आइटम अहाँके, मतलब 99% आइटम 99 रुपैआके मिल जायत। अगर दिखाओ अहाँ सबके तऽ पहिल तऽ ई नीरज जीके देख लियौ, ई 99 नहि मिलथिन, ई महगा छथिन, लेकिन इनका पीछे ई छोट मोट चीज जेना अहाँके भऽ गेल वॉच भऽ गेल, चम्मच वगैरह भऽ गेल, 12 पीसके सेट छै चम्मच वगैरह, ओ अहाँके 99 मिल जायत। सामने चश्मा सनग्लास वगैरह। दूर बहिन बंद कर ना, कते खरन बजाबै छै। ओकर बाद गिफ्ट वगैरह के आइटम के लेल फोटो फ्रेम वगैरह मिल जायत। इम्हर देखियौ, इम्हर ई ज्वेलरी आइटम सब ई 150 के अराउंड के छै, 99 के नहीं छै। ई सब के पर 149 रुपए के आसपास के एकर प्राइस छै। तऽ गाम घर के लोग सब जनरली ई सब पसंद करै छथिन, कनि लहक चहक महक, तऽ हुनका सब लेल भी बेस्ट छै। फेर अहाँके क्लीनर वगैरह सब मिल जायत, परफ्यूम वगैरह मिल जायत। देखै छै किलर के ई हम एकटा लेने छलहुँ, आ पता नहि I don't know कि डी छै कि की छै, भऽ सकै छै डी हेतै या फर्स्ट कॉपी हेतै। एकर 269 प्रिंट छै, लेकिन ई अहाँके 99 मिल जायत। तऽ ऑलमोस्ट जते गिफ्ट आइटम वगैरह अछि पीछेमे जे भी छै गिफ्ट आइटम, ई सब 120 के छै, किछु किछु 99 के छै। सारा बच्चा सबके पैम्पर वाइप्स वगैरह, एम्हर किचन वगैरह के आइटम सब अहाँके जेना चॉपर वगैरह मिल जायत, ओकर बाद ब्लेंडर वगैरह जे हाथ से अहाँके ब्लेंडिंग के लेल हाथ से छै ब्लेंडिंग के लेल, ई सब 99 रुपया मिल जायत। तऽ ब्यूटी छै एतऽके कि ऑलमोस्ट चीज अहाँके 99 मिल जायत। बच्चा के लेल डॉल वगैरह, गुड़िया के लेल रहै छै गुड़िया, तऽ अपन गुड़िया के लेल गुड़िया लऽ लिअ एतऽसँ 99 रुपया में। फेर किछु क्रॉकरी आइटम में मिल जायत, कप वगैरह सब, प्लेट वगैरह सब, ई सब अहाँके 99 में मिल जायत। ई हम लऽ कऽ गेल छलहुँ, ई 120 के पड़ल, लेकिन हँ हमरा 99 रुपया देने छल, हम अपन 99 रुपया देने छलियनि, 99 रुपयाके हमरा देने छलखिन। दै छै बर्तन वर्तन। हँ कनि आब ई सोचबै कि 99 के हिसाबसँ क्वालिटी सोचबै तऽ क्वालिटी ओहि हिसाबसँ नहि छै, जेना एकरे सबके क्वालिटी बहुत मजबूत कहबै, बहुत मजबूत नहि छै। तऽ 99 में भैया 500 के आइटम अहाँ एक्सपेक्ट कऽ नहि सकै छियै, 99 में 99 के आइटम अहाँके एक्सपेक्ट करियौ। ठीक छै, मिरर वगैरह सब, ई मिरर सबके होप सो कम दाम हैत। आ नीरज जी ये मिरर सबका कितना है? नीरज जी एक 99, अच्छा 99 छै, यो मिररो सबके 99 छै। तऽ सब आइटम एतऽ 99 से स्टार्ट छै और 150 तक ऑलमोस्ट रेंज छै, 150 से ऊपर नहि। डस्टबिन वगैरह, बास्केट वगैरह सब किछु। आ देखै छियै नीरज जी एकटा मुखिया जी एतऽ बैसा कऽ रखने छथिन, इएह मुखिया सबके डील करै छथिन। मुखिया जी, मुखिया जी शर्मा गेलियै अहाँ तऽ, दूर जाउ कहियो, दूर जाउ अहाँ तऽ। एतऽ पर ऑलमोस्ट आइटम अहाँके 99 मिल जायत। 99 से लऽ कऽ 150 तक एतऽ पर जे भी आइटम अछि, 99 से लऽ कऽ 150 तक सब आइटम मिल जायत। आ बहुत सही जगह छै, मतलब गामके लेल एक बेस्ट परफेक्ट जगह छै शॉपिंग करऽके लेल। तऽ अहाँके अगर आबऽके अछि 99 मॉल शॉपिंग करऽके लेल तऽ ई अहाँके एकर एड्रेस भऽ गेल रहिका विद्यापति चौक, विद्यापति टावर जतऽ छै ओहिके ठीक सामनेमे 99 मॉल छै। ऊपरमे बोर्ड लागल छै 99 मिनी मॉलके, और साथमे अहाँके कंटिन्यू एतऽ हॉर्न बजैत रहै छै। 99 मॉलमे आउ शॉपिंग करऽके लेल, कंटिन्यू हॉर्न वगैरह बाजैत रहै छै। देखियौ ई भाई साहब लऽ कऽ जा रहल छथिन ऑटो खरीद कऽ। कतेमे लेलियै? 99 रुपया। 99 रुपयामे? कते दिनसँ आबि रहल छी मॉलमे? पहिल बेर एलियै? एहिसँ पहिले कहियो आयल नहि छलियै? तऽ केहन लागल मॉल? नीक लागल मॉल? ऑटो दिखाउ। देखियौ ई ऑटो खरीद कऽ लऽ कऽ जा रहल छथिन बच्चाके लेल। ककरा लेल लऽ रहल छी? भतीजाके लेल। चलू बेर बेर आबैत रहू 99 मॉलमे, शॉपिंग करैत रहू। 99 मॉल पर से अहाँके साँझ के नजारा दिखाबै छी कि रहिका मार्केट में विद्यापति चौक के पास साँझ के नजारा केहन होइ छै। तऽ टाइम लैप एक छोट सा बनाबै छी, टाइम लैप देखियौ, एन्जॉय करू टाइम लैप के। नीरज जी के ओतऽसँ निकललाके बाद चाय पीबऽके मन भऽ गेल तऽ सोनू के ओतऽ आबि गेल छी, चाय पी रहल छी आ साथमे कुंज बिहारी जी के गानाके आनंद लैत। तऽ सोनू के ओतऽ चाय पीला के बाद फाइनली पहुँच चुकल छी घर। आ घर एलहुँ हँ, फ्रेश अप भेलहुँ हँ, ओकर मस्त गृहमंत्री चाय देलखिन हँ, चाय पीलहुँ हँ आ दुर्गा बेटीके साथ खेल रहल छलहुँ पूरा एकदम। बहुत काल खेलहुँ, लगभग हमरा आधा एक घंटा, आधा घंटा लगभग खेलहुँ हँ, एक घंटा नहि, आधा घंटा खेलहुँ हँ दुर्गा बेटीके साथमे। आब दुर्गा बेटी एखन अपन जत्तू पिच्चू करवा रहल छथिन। देखियौ दुर्गा बेटी जत्तू पिच्चू करवा रहल छथिन। गृहमंत्री लागल छथिन दुर्गा बेटीके जत्तू पिच्चू करऽमे, जतवा जाइत रहल छथिन पूरा। हिनका जतवामे बड्ड नीक लागै छै, सबसँ ज्यादा खुशी जतवाबेमे आबै छै। हँ, ओकर बाद जायब मस्त रातिके भोजन करब आओर सुतब, कियाकि नींद आबि रहल अछि। सुबह सुबह आइ काल्हि सवेरे जागि जाइ छी। तऽ आइके ब्लॉग एतहि समाप्त करै छी। खुश रहू अहाँ सब, स्वस्थ रहू अहाँ सब, महादेव कृपा बनेने रहथिन। हर हर महादेव, गुड राइत।